तऽ हेलो गाइस, देखियौ अहाँ रूपचंद ब्लॉग अखनी देख रहल छी अहाँ सब, आ हम आ गेल छी अखनी टूटलाहवा पुला कमला के। कतऽ है देखियौ छियै, पूरा डैमेज पर डैमेज भऽ गेल है, एकर कोनो सुनवाइए नहि है। बुझाया सरकार के कता करोड़ लागि गेलै, लोक तऽ खा कऽ मोटा गेलै, लेकिन एहि पुला के हालत देखियौ पूरा बेकार भऽ गेलै। तऽ अहाँ सबके इंजॉय करे के लेल गाइस हम स्पेशल ब्लॉग बनेली गा, आ एहि ब्लॉग में अहाँ सब रूपचंद के जरूर सपोर्ट कर। भाग जा गाड़ी, अब हम तो कुछ बड़ा ट्रक अब हे देखियो मोटरसाइकिल वाला सीधे डरा देलकै हमरा, ओना तऽ हमरो लहे पल्सर, हमहूँ जाइ छी उड़ाबै ला। आज देखियौ ई हमर अपन पल्सर भऽ गेलै। आब एहि पल्सर के सीधे कनि स्टार्ट कऽ के देखिए राउंड, ओना तऽ टिकटॉक बनबै आयल छियै, खतरनाक है हमर पल्सर। बीच में नहीं दुका दे। गाइस देखियो हमर पल्सर अखनी पूरा जिंदा है, पूरा ओरिजिनल है, नया है। पुला पर चलि आयल छियै मौज मस्ती करे के लेल एहि लऽ कऽ। चल आब जाइ छियै गाइस, जा रहल छियै हमसब नीचा में। आब देखै छी पुला के कतऽ तोड़ने है आ के तोड़ने है। ई हमर दोस्त भेलै। आ दोस्त ई कथी है यौ? ई कथी है? ए तऽ कहियो ने स्पीकर है, कहियो स्पीकर दूध तोड़ी के हमर दोस्त होना है यार। टिकटॉक पर एते लजाई, एते लजाई गाइस। ओ पाव गए और ऊपर के पकड़ौनी भेल गया। आयल छी हम सेफ्टी के लऽ कऽ, ई तऽ अनसेफ्टी बुझाइया हमरा। तऽ गाइस देखियौ छोड़ी बात सब, आ चलू अहाँके हम देखबै छी कते नीक आहा पहाड़ सन मौसम कते नीक। देखियौ आब पुला लऽ जाइ छियै। ओना तऽ हमरा मन छलै एहि कमलामे नहायके, लेकिन हम कमलामे केना नहेबै? कपड़ा पहिरने छी, जूता पहिरने छी, लेकिन जूता तऽ भीज गेलै ग। खैर कोनो बात नहि, देखै छियै केहन नजारा है। वाह! तऽ आब फिलहाल हम उतरि गेलियै केनाहितो धक्का मुक्का खा के, लेकिन आब उतरला के बाद आब कमला मैया के कनि पानी से पानी सर पे धके उसरंग पड़े है, कमला मैया के गोर लगे पड़े। जय हो कमला मैया। रूपचंद ब्लॉग के कनि ध्यान दिह, दिह मिलियंस व्यू पुगा के। आ जे कोई सब्सक्राइब नहीं केने है तकरा से कहियो सब्सक्राइब कर दिला। हाँ तो अब गाइस देखियो ई पुला के तो पूरा धजिया उड़ा देने ही, कोन इंजीनियर साहब सब छले ओहि पता नहीं। हाँ गाइस एकटा चीज हमरा समझ में नहीं आयल, ये में ई पुला जे बनल है तो ई पक्का इंजीनियर बनेने होते, लेकिन ई सार कोन इंजीनियर छले बुझाइ पढ़ऽ में भुसकोल छले कि ठेकेदार ओकरा भुसकोल बना देलकै, समझ में नहीं आवे। सार एगो पुला टेढ़ है तो एगो सोझ है, एना है एक चुटी सोझ, कोनो एना है, समझ में नहीं अभी केना है केना है। देखियो ने एक बेर नजारा अपने सब, कनी कैमरामैन ओनहर घुमा दियौ तऽ पुला दिशा। देखियो पुला के दृश्य देखियो, अंग भंग कऽ के छोड़ि देने है, पूरे अंग भंग कऽ के छोड़ि देने है, एको रत्ती नीक लगे देखऽ में। आ एक आदमी से पुछली ग, एक आदमी से पुछली ग, और ई पुला के कोनो हालात ठीक होते कि नहीं होते, तऽ कथी कहे भगला कि नहीं, सब इंजीनियर मरि गेलै, तू आबि कऽ जे पत्रकारी करै छह। हम कहलियै भैया पत्रकारी नहि करै छी, जस्ट पुछलियै ग, एहि दने जाय आबऽ के हे ताहि दुआरे। तऽ आब की गाइस अपने सब खुशहाल रहू और मस्त रहू, और रूपचंद ब्लॉग के एनाहिते अहाँ सब एकदम सपोर्ट करैत रहू। हम जतऽ जतऽ जेबै ओतऽ ओतऽ अहाँ सबके वीडियो क्लिप्स अहाँ आरके बनाके अहाँ लए पठाबऽके प्रयास करब। तऽ अहाँ सब नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, ताकि हम सबसँ पहिले वीडियो पोस्ट करबै तऽ सबसँ पहिले नोटिफिकेशन अहीँमे जायत, याद राखब। गाइस देखै छियै पुलाके तरमे की सब है, रिसर्च करऽ पड़लै ने कनि कनि। वास्तवमे एहिमे सीमेंटके जगह बालू धऽ कऽ तऽ नहि पाया खड़ा कऽ देनी, रिसर्च करऽ मे दाड़ै छी रूपचंद रिसर्चर। गे my गे my, केना ढुकबै एहिमे रह? ए भाई, ए। ओ बाप बाप रे, बड़ी मोट मोट के पाया है, हमरा बुझाइया माटी के नहीं बनल है, पूरे सीमेंटी रॉड से भरल है। आरो तोरी के, लेकिन एते बढ़िया पाया है कतन, एते मोट मोट पाया है, लेकिन ओहि बीच में इतने मोट के पाया देने तो टूटते नहीं, भने टूट गेलै सार के। हम तो कहै छियै पूरा जगह जमीन जेकर है ना ठेकेदार के सबके सब बिका जाओ, आ हमरा कहू ने किन ला तऽ सार के हम पूरा कीन लेबै ओकर धन संपत्ति। हो रहो भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, राम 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 राम। गाइस आप चलि जा रहल छियै, अपन बसंती के स्टार्ट कऽ दै छियै। आ बसंती के लऽ कऽ जाय पड़तै घरे, एना में गरमा गेलै बसंती के। लोकेशन गाइस देखाय अहाँ। गाइस देखियो हमरा एते जेसीबी है ने, कनि चढ़ि के जेसीबी पर हमरा एते जेसीबी है ना, से सार के एकटा के धारे में छोड़ देने छी, बिगड़ गेलै परसू खुना, धारे में छोड़ देलियै, छोड़ देलियै तऽ छोड़ देलियै। आब नया नया जेसीबी के ना रोड में चालू कऽ देने छियै, पुरनका के धार में ऑफ कऽ देने छियै। आ एगो देखै छियै, एगो कहाँ रौ, एगो वाह है, वाह एगो ओतऽ है, देखा दियौ तऽ कैमरा में, एगो जेसीबी ओतऽ छी छोड़ि देने, वाह छी छोड़ि देने। साँचो में देखियौ ना, वाह देखै छियै खरोर में, देखाइ है, कनि जूम कऽ के देखा दियौ, खरोर में रे, खरोर में वाह रे, साँचो में है रे, वाह एगो हमर छोटका जेसीबी। हाँ तो वह जेसीबी हमर है अहाँके देखा रहल है, अभी बहुत कनि दूर में है वो पुरनके है।